चुनालाल फोफी सब गोटेके साथमे अपने उपस्थित छी। की कहू अखन किछु देर पहिले हमसब लाइव आयल छलहुँ हन, लेकिन पता नहि की तकनीकी खराबी छै, नेटवर्कके प्रॉब्लम छै या जे मानल जाय, ओहिके वजहसँ साउंड नहि आबि रहल छलै हन, जाहिके वजहसँ फेर ओ लाइवके काटऽ पड़ल आओर दोबारा आबऽ पड़ल। लेकिन अखन अहाँ सब सबसँ पहिले जे व्यक्ति जुड़ब तऽ पहिले अहाँ सब ई लिखब कि साउंड अबैए कि नहि। एहिके बादे जा कऽ जे छै से हमसभ बुझब जे साउंड अहाँ सभके पास पहुँचैए, किएकि एखन हमरा सभके साथ सभसँ पहिला प्रॉब्लम इएह अबै छलै हँ साउंडेके लऽ कऽ। तऽ हम जानऽ चाहै छी कि मतलब ई साउंड अबैए कि नहि अहाँ सभके पासमे पहिले, ओहिके बादे जा कऽ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनेलाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन कुछ देर पहिले हमसब लाइव में छलहुँ बैसल, साउंड के वजह से बैक होय पड़ल हमरा सबके, फेर से लाइव आबऽ पड़ल। आब आवाज आ रहा है सही। चलू चलू बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। चलू जे अहाँ बता देलहुँ, नहि तऽ एते काल हम फेर बड़बड़ैतहुँ आ फेर लास्ट में कहितहुँ अहाँ नहि आयल आवाज। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम छी मंगला और बहुत दिन से अहाँ सब कमेंट करै छली कि लाइव नहि आबै छी, अहाँ सब लाइव नहि आबै छी, तऽ हम सब आइ कोशिश केलहुँ सब आदमी मिलके कि लाइव आबी आ सब गोटे से गपशप करी। तऽ सब गोटे चैनल पर बनल रहू, साथ ही लाइव के ज्यादा से ज्यादा शेयर भी अहाँ सब करू और कमेंट नीक नीक कमेंट करू। नमस्कार दर्शक बंधु, हम छी ढोरबा और अपने सबके लाड़ प्यार आशीर्वादसँ हम सब एते आगाँ बढ़ै छी अपने सबके सपोर्टसँ। तहिना अपने सब जे है सपोर्ट करल करू और नीक नीक वीडियो हमरा सबके बीच में जे बनैया अपना सब देखल करू और चैनल के देख कऽ चैनल के आगाँ बढ़ाबू। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी अहाँ सबके गोर लगै छी और बहुत बहुत धन्यवाद से कहि रहल छी, कियाकि अहीं सबके वजह से आइ हम सब एते आगे बढ़ि रहल छी, मतलब दिन पर दिन हमरा सबके मनोबल बढ़ल जाय है। लेकिन एगो बात छै, आइ पता नहीं हमरा सबके साथे मजाक भऽ रहल, नेट मजाक कर रहल है कि की मजाक कर रहल है, शायद अहूँ सब परेशान भऽ जायब कि बार बार ई सब लाइव अबै छथिन फिर कट भऽ जाइ छै किया। अहीं सब लिखने छलखिन हँ, मतलब वॉइस नहि अबै छलै हमरा सबके। तऽ दर्शक बंधु, अखन हमसब जतेक हमर सबके जे छै से कलाकारके टीम सब छै, सब पूरा टीमके लऽ कऽ अपने सबके बीचमे छी। आओर एते दिनसँ हमरा सबके अहाँ इएह बात पूछब कि बेर बेर कमेंटो करै छलहुँ कि जे लाइव अहाँ सब नहि अबै छी, लाइव नहि अबै छी। लाइव नहि अबऽके वजहसँ ई छलै हन मेन कि अखन मौसम किछु तितर बितर भऽ गेल छलै, कखनो बरसात कखनो धूप, आओर ओहिमे अगर शूटिंग अगर नहि केलहुँ हमसब तऽ फेर अहाँ सबके पास वीडियो नहि जेतै, तऽ अहाँ सब कहबै नया वीडियो किया नहि आबि रहल यऽ। ताहि दुआरे हमसब एहनो मौसममे बारिशो होइतमे हमसब शूटिंग केलहुँ। कई वीडियोमे अहाँ सब इहो देखने हेबै कि पूरा पानि पानि हेतै बैकग्राउंडमे, आओर बारिशेमे हमसब शूटिंग कऽ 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 वीडियो एकत्रित केलहुँ ताकि अहाँ सबके पास हर दिन एक मतलब रिलीज कऽ पाबी, अहाँ सबके पासमे पहुँचा पाबी वीडियो, अपने सब घर बैसल आनन्द लिअ। देख लियौ चूना लाल जी के एकदम मतलब ओरिजिनल मोछ नहि कहब, डुप्लीकेट मोछ लऽ कऽ उपस्थित छै आ ओरिजिनल मुँह लऽ कऽ झूना लाल उपस्थित छै। दुनू गोटे दुनू सारू आइ बीचमे बैसल छै आओर दुनू सारूके जे छै से जे भी हिनका सबसँ बात करबाक अइ, ई छै ढोरबा जी, मंगला जी आओर फोफी जी, बुलू बुलू मतलब आसमानी मे छथि। हँ, आसमानी कलर के एकदम पहिर कऽ छथिन बैसल। हमसब शूटिंग करै छलहुँ आओर शूटिंगसँ जखने फ्री भेलहुँ तऽ हमसब तुरन्त चाहलहुँ कि लाइव अबी, कियाकि बहुत दिन भऽ गेल रहै अहाँ सबसँ बात केला। मनीष जी, सबसँ पहिले अहाँके बहुत बहुत धन्यवाद, कियाकि अहाँ बहुत दिनसँ कमेंट करै छलहुँ हन कि लाइव किया नहि अबै छी। की बताउ, हमरा सबके साथ दिक्कत रहै कि शूटिंगेमे ने तते व्यस्त भऽ जाइ छलियै आओर राति एतेक जादा भऽ जाइ छलै हन, जाहि वजहसँ ई सोचै छलियै कि अगर लाइव एबै तऽ मतलब अहाँ सब देख पेबै लाइव कि नहि देख पेबै। टाइम टेबुल अगर लाइव एबै तबे अहाँ सबके पासमे बढ़िआँ रहतै, ताहि लऽ कऽ हमसब लाइव नहि आबि पबै छलहुँ। लेकिन चलू लाइव एलहुँ हन। मनीष जी, बहुत बहुत धन्यवाद जे अपने वीडियो देखैत रहै छी, हर दिन कमेंट करै छी। आओर जते गोटा छी जल्दी जल्दी जुड़ू आ जल्दी सब गोटा जल्दी। बढ़िया बढ़िया भाभी जी कमेंट आप करू। बहुत अच्छा लग रही हैं। चलू फोफी जी अहाँके कहि रहल छथिन भाभी जी बहुत अच्छा लग रही हैं। Thank you, धन्यवाद। प्रजापति चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद। दीपक अहाँ कहने रहियै कि अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, ओहिमे यूट्यूबमे कतेक चैनल अइ आओर पूरा कलाकार सबके केना केना काम देलियै। देखू मनीष जी, मेन छै जे अहाँ बहुत दिनसँ लिख रहल छी जे अपना बारेमे एगो ब्लॉग बनायब, तऽ हम बहुत जल्दी अहाँके ब्लॉग बनायब आओर हमर जर्नी केना रहलै यूट्यूबके, यूट्यूबमे हम केना काम शुरू केलियै, शुरुआती दौरमे केना रहै, यूट्यूबके साथ केना हम जुड़ल रहलियै, केना एते सब्सक्राइबर भेलै, कतेक चैनल छै, केना काज करै छियै, सारा सिस्टम पूरा बढ़िआँ एक ब्लॉग वीडियो लऽ कऽ अपनेके बीचमे आयब। ओहिमे हमर सारा चीज रहतै जे अहाँ सबके पास पहुँचत आओर सारा चीजके बारेमे देखबै। बहुत जल्द एक बढ़िआँसँ बना कऽ अहाँ सबके बीच जरूर देब अपन। आ दरभंगा में कहाँ रहने आप दरभंगा के कहाँ रहने वाले लहरियासराय के हम सब छी हमरा सबके दरभंगा में लहरियासराय छै घर मुहर्रम का वीडियो तो आप लोग बनाए नहीं मगर रक्षाबंधन वीडियो पर देखियौ मुहर्रम ईद या बकरीद या बहुत सारा एहन पर्व छै तऽ जाहिके बारेमे लिखैत रहै छथिन कि जे आप लोग नहीं बनाए देखियौ मेन चीज ई छै कि जे पर्व त्यौहार जे छै पर्व त्यौहार जतेक अबै छै सब पर हमसब चाहै छी कि जे बनाबी वीडियो लेकिन किछु चीज एहन छै जाहिके बारेमे पूर्ण जानकारी नहि रहै छै ओहिमे कोनो तरहके शब्दमे या किछु कहानीमे त्रुटि नहि भऽ जाय जाहिसँ कि अहाँ सबके मनमे ठेस पहुँचै ताहि दुआरे बहुत सारा चीज छै जे नहि बनाबऽ करै छै पहिले चाहै छियै ओकरा बारेमे पूरा जानकारी एकत्रित कऽ ली अगर अहाँ सबके फरमाइश छै तऽ आगेसँ ध्यान रखबै आओर जरूर एहि चीजके वीडियो बनेबै फोफी जी अहाँ बाजि नहि रहल छियै सब दर्शक सब चुप नहि रहियौ सब आदमी देख रहल छथिन लाइव आओर आटा से ज्यादा डाटा महंगा छै ताहि दुआरे हम चाहै छी कि सब आदमी अपना दिल के बात कहियौ हुनको सबके दिल के बात सुनियौ आओर कम समय में ज्यादा से ज्यादा बात होइ कियाकि गर्मी के समय छै हँ आओर गर्मी के समय में जे छै से के कहाँ से कतऽ से केना देखैत हेथिन कोनो ठीक ई नहि छै बात ताहि दुआरे सही छै। हँ और ओनाहितो भी काफी मतलब लेट भी भऽ रहल छै 9 बाजि रहल तऽ छै ताहि दुआरे गोटे गोटे के नींद भी लागि गेल होतन हँ तऽ ताहि दुआरे ढोरबा जी चुप किया छै कनि मौसम के बना दियौ अहाँ एगो अलाप दियौ तऽ एकदम मौसम ही रंगीन भऽ अलाप जेतै बहुत सुंदर कनि लागै दियौ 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 अखन सावन के से लहर चलि रहल हन हूँ बहुते लोक सब जे है बाबा धाम जाके सेहो तैयारी कऽ रहल छथिन तऽ जे है सावने के लहर पर जे एकटा दऽ रहल छी मनोरंजन अपने के बीच में अरे सावन के महीना कुर्सी हूँ। पवन करे शोर अरे वाह आज अरे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर बलमा नाचे मोर अरे सावन के महीना पवन करे शोर सावन के महीना पवन करे शोर जिया रे झूमे जैसे वैसे बलमा नाचे मोर मेरा रे झूमे ऐसे जैसे वन बलमा में नाचे जैसे मोर वन में नाचे मोर बुझियौ मोर के बारे में लोग कहै छथिन मोर के बारे में कहै छै बलमा वन में नाचे मोर। वन में नाचे आ हमरा बुझाइ छै कि बलमा नचै छै बुझियौ ए, मंगला जी आ दियौ कनि एक जो छै से बढ़िआँ से एगो कनि जे माहौल बना दियौ हूँ, सावने पर दिए के हँ दियौ सावन का महीना आया है घटा से बरसा है पानी बेमाहिया बुझा दे प्यास बुझाई हो ऐसे में सनम तूने मैथिली जे अगर गेबै सब गोटे तऽ आओर सुन्दर लगतै मैथिली। देखियौ मैथिली चैनल छै मैथिली प्रोग्राम रहबाक चाही मैथिली में बजियौ जरूर, और मिथिला मिथिला के मैथिली चीज दियौ ताकि उ एक और खुशबू एक अलग सुगंध एतै कियाकि जते मैथिली बजबै ओते बढ़िया की झूना लाल जी अहूँ आइ मैथिली में गेबै झूना लाल जी भी गेथिन खोबी जी भी सुनेथिन सब आदमी मैथिली में पूर्णिमा के चांद से सुंदर पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा पूर्णिमा के चांद से सुंदर पूर्णिमा के चांद से सुंदर आहा के चेहरा बड़ निक लगैया सजनी आँख के कजरा बड़ा नीक लगैया सजनी आँख के कजरा खोबी जी एगो अहाँ दियौ हम हूँ हाँ दियौ हाँ। जते गोटे जुड़लहुँ हँ सब गोटे के प्रणाम नमस्कार ज्यादा से ज्यादा आदमी अहाँ सब जुड़ू और लाइव में जे भी अहाँ सबके दिल के बात यऽ से कर सकै छी ढोरबा जी मंगला जी फोफी जी चूनालाल झूनालाल सब गोटे छथिन हम सब हर रोज बहुत मेहनतसँ वीडियो बनाबै छी। हमर सबके जे चैनल अइ, एक हमर सबके चैनल चलि गेल छलै हन एक साल पर मे, वापस रिटर्न भेल हन Maithili drama company. Maithili drama company अपने सब सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि ओहि पर हर दिन वीडियो नया नया मतलब बनै छै, ओहो पर अबै छै। तऽ मैथिली ड्रामा कम्पनी, फोफी ब्लॉग, मिथिला धाम आओर की कहै छै चूनालाल ब्लॉग, ई सारा चैनल के अपने सब जे छै सब्सक्राइब कऽ लेब। कनि फोफी जी एगो गीत दियौ पहिले अहाँ। छोड़ल नहि जायत। हँ, छोड़ल नहि जायत एहिमे अहाँके। कोन बात छै? और फेसबुक पर में हमर सबके वीडियो पेज पर में अबैत रहै छै। फेसबुक पेज जे छै से चूनालाल कॉमेडी और मैथिली कॉमेडी ढोरबा, ई दुनू पेज पर में अपने सब जरूर जे छै से देखब। फोफी जी अहाँके छोड़ल नहि जेतै अहाँके। कनि फोफी जी से निकालि दियौ अहाँ। हँ। अखन धन रोपनी के सेहो सीजन चलि रहल यऽ। वाह। सेहो पर जे है नगमा सुना रहल छी। सुना दियौ। हाय, अरे निहुर निहुर कारो पी बहिना आगिर मलहारी धान गे, आ निहुर निहुर कारो पी बहिना गिरमल हारी धान गे, गिरा तो लगबै छै बहिना बैठ यार पर पान गे, गिरा तो लगबै छै बहिना बैठ यार पर पान गे, निहुर निहुर कारो पैया बहिना, अरे निहुर निहुर कारो पैया बहिना निर्मल हारी धान के, गिरा तो लगबै छै बहिना बैठ यार भर पान गे, गिरा तो लगबै छै बहिना बैठ यार भर पान गे। आब जे छै से फोफी जी के बहुत देर से कते कमेंट आबि गेलै हन फोफी जी के बारे में। भैया जी सुनील छेड़ा बिहारी का शिव गीत सुनाइए। जरूर जरूर जरूर, ओहो सब हेतै, बेरा बेरी सब गोटे छथिन और अहाँ सब भी। एगो अपने सब गोटे के घर कतऽ अछि? सब गोटे हमसब मिथिला मैथिली के छी, दरभंगा के छी। कनि दियौ फोफी जी। हँ, एते समय नहि लगैयौ। डाटा की कहलहुँ, आटा से ज्यादा महंगा डाटा छै। ई अहाँ लाइव में छियै दियौ और दियौ दियौ। जल्द से जल्द कम समय में बाबा के ज्यादा एगो बात गीत भऽ जायके चाही। ज्यादा से ज्यादा बात करियौ। दियौ, सोचियौ जगा दियौ। ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, ओ बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, अरे कहिया या बाचिया पलसर पर चढ़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा, बाबा बसहा सवारी बोला कहिया तू छोड़बा। कनि चुनालाल जी गाबि दियौ, गाबि दियौ। ए दियौ बड़ा दियौ। चुनालाल जी दियौ, चुनालाल जी दियौ चुनालाल जी। हाँ। सावन अबऽ वाला यऽ और सावन के तैयारी हम सब कऽ रहल छी बढ़िया सँ और अहाँ सब गोटे सँ राय। सोमवारी सेहो आबे वाला यऽ। सोमवारी अबऽ वाला यऽ और हम सब चाहै छी जे एहि बेर सावन में फेर बढ़िया बढ़िया भक्ति वीडियो सब बनाबी। अहाँ सब भक्ति वीडियो सँ कतेक मतलब खुश छी से कनि अहाँ सब कमेंट करू कि अहाँ सबके अगर हम सब भक्ति वीडियो बनाबी तऽ की बढ़िया रहतै ने सावन में? अपने सब कमेंट करू कि कई तरह के वीडियो सब बनायल जाउ सावन में, ओहि सब विषय वस्तु पर में हम सब काम करबै। हम सब तऽ इहो चाहबै कि मतलब ई जे छै से देवघर के जे वीडियो कांवर वाला होइया ओहो सब जे छै से बोलबम वीडियो वाला। बोलबम वाला ओहो सब हम सब बनाबी, लेकिन मुदा अहाँ सबके भी किछु हमरा मतलब फीडबैक चाही जे अहाँ सब कई तरह के राय दै छी हमरा सबके। जी। कई तरह के मैटर पर कहानी बने के चाही। ढोरबा भैया दरभंगा में कतऽ घर भेल? सरकार सब आदमी दरभंगा लहेरियासराय के छी हमसब। चोनालाल कुछ नहीं बोल रहे हैं संजय कुमार जी, की करिए अपना भरि तऽ हम चाहै छियै कि सब कलाकार बात करिए। आब बेचारा सब के बियाहे ने भऽ रहल ओहि के शोक से ने कुछ बाजि रहल यहाँ सबके सब कहै छै कुछ कलंकी कन्या के देखे चिंता ला में छथि। हँ। की संजय फोफी जी के बियाह भऽ गेल की? हैया फोफी बा जी देखै छी छथि, सिंदूर लागल छै। देख लियौ, देख लियौ मांग फूटि गेल। लाइसेंस पहिले देखा देलक देखलियै जे पाछा ने लोक करत हमरा। ओम शंकर मंडल चुनालाल भाई की हाल? बहुत बढ़िया, बहुत नीक। ओम शंकर जी अहाँ केहन छी? चलू बहुत बढ़िया, बहुत सुंदर। फोफी जी अहाँ नहीं गेलियै? लिअ। कथी गाओ? हर बेर तऽ हमर ठकि गेलै हन। उगना रे गेलै रुसना केतेक तोरा तकियौ रो यही बन में एहे बन में हे रो उगना हमर भांग पिसना कता गेलै रुसना कतेक केतेक तोरा बजबौ रे एहे बन में एहे बन में। हम प्यासल छी प्यास बुझा दे ओ हम प्यासल छी प्यास बुझा दे अपना कर ओ अपना जट्टा से गंगा बहा दे। हैरो उगना हैरो उगना हमारे भांग पिसना कता गेला रुसना कतेक तोरा बजबौ रे एहे बन में होय। एहे बन में। हेलो ना हमार भांग पिसना गेला रुसना कतेक तोरा बजबौ रे एहे बन में एहे बन में। जय हो। चलू बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़ि रहल छी सब गोटे के बहुत जे बहुत भी धन्यवाद। गलती सब गर्मी बिहार के माफ करब अहाँ गर्मी सब। बहुत छै, अहाँ सब के इम्हर गर्मी कते पड़ैया जरूर लिखू। और अखन तक कहै छै जे आब नेपाल से पानिओ छोड़ि देलकै हन तऽ बाढ़िओ अबऽ वाला छै, पता नहि अहाँ सब के इम्हर बाढ़ि आयल हन कि नहि। झूना लाल जी हाँ। इम्हर आउ, मानि लिअ बाढ़ि राति इम्हर आउ ने, मानि लिअ राति में बाढ़ि एलै, बाढ़ि में एकाएक पूरा पानि भरि गेलै, अगर एतऽसँ भागऽ पड़ै तऽ सबसँ पहिले अहाँ भागि कऽ कतऽ जेबै? सबसँ पहिले भागि के तऽ जेबै रोड पर। रोड पर। हाँ। मानि लियौ रोडो पर पानि छै आ रोड डूबि गेलै, तब अहाँ कतऽ जेबै? तब एके बेर मोन हेतै तऽ ससुरालो जा सकै छी। बुझियौ मतलब बाढ़ि, अच्छा बात पर गौर करियौ, हम कहलियै बाढ़ि एतै पूरा पानि भरि जेतै तऽ अहाँ कतऽ भागि कऽ जेबै? ई कहलखिन रोड पर। अगर रोडो डूबि गेलै तऽ कतऽ भागि कऽ जेबै? तऽ कहलकै ससुरारि मे। आ रोड बुझि तऽ लियौ डूबि गेलै। जब रोडे डूबि गेलै तऽ अहाँ ससुरारि केना जेबै? जाइके नाव पर चलि जेबै ने। अच्छा नाव पर अहाँ जेबै। अगर ना अच्छा ससुरारि अहाँ कहलियै जेबै, ससुरारि अहाँ किया जेबै? गाँव घरमे रहतै पूरा पानि सब थी, हमरा ससुरारि मे ऊँच छै। अच्छा ससुरारि अहाँ हँ। ससुरारि अहाँके कतऽ यऽ से पहिले ई कहू। हमर ससुरारि छै खुटौना। खुटौना भेल हाँ। अहाँके तऽ ई नेपाल कहू के अच्छा ई कहू जे कोनो जे छै से अहाँके पचमंजला के ऊपर मे ससुरारि या कि ससुरारि तऽ अहाँके नेपाल के सटले या नहि यौ? और जल्दी सटले छै बाढ़ि कनि आयत। हटले छै। और जल्दी अहाँके अथी भऽ जायत ने, डूबि जायब। हाँ, तऽ केना ससुरारि भागि जेथिन? देखियौ कहल इएह छै जे सब फसले इएह सब तऽ बात जे छै। गुमान छै हमरा आहा। हम छी मिथिला क गुमान छै हमरा हम छी मिथिला क सब ठन बजै छी सब ठन बजै छी अपन भाषा गाम के गुमान छै हमरा हम छी मिथिला के गुमान छै हमरा हम छी मिथिला के। जल्दी जल्दी अपने सब लाइव में जुड़ू और सब कलाकार सब दिल के बात करू। और एक सवाल अपने सबके फेर पूछि रहल छी कि एहि बीच में जे हम सब वीडियो बनेलहुँ हन हफ्ता 10 दिन से, तऽ एहि बीच में सबसँ बढ़िया वीडियो अहाँ सबके कोन सा लागल और हमर सबके कोन चैनल पर का सारा वीडियो अहाँ सबके ज्यादा नीक लगैया? हमर सबके वीडियो जेना Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Chunalal express, Chunalal blog, Dhorba express, एहि सब पर रिलीज होइया। और एहि बीच में जे वीडियो सब जते बनल हन, एहिमे सब वीडियो में सबसँ ज्यादा अहाँ सबके सुंदर कोन वाला वीडियो लागल, ई अहाँ सब कनि बताउ, Comment करू। ताकि हम सब जे छै से ओहि तरह के वीडियो आगे से आगे बनाबी, ओहि तरह के सब्जेक्ट पर हम सब काम करी। बहुत सारा गोटे जुड़लखिन हन, जते गोटे जुड़लखिन हन सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद जे अपने सब जे छै से अपन कीमती समय दऽ रहल छी एहि पर में। तऽ अहाँ सब सबसँ पहिले बताउ कि कोन वाला अहाँ सबके ज्यादा वीडियो बढ़िया लागल हन एहि बीच में जे हम सब बनेलहुँ हन? एहि बीच के वीडियो अहाँ सबके कोन नीक लागल वीडियो ओ देखे कमेंट के माध्यम से बतैयौ। जुलाई महीना के, जुलाई महीना के एहि हाँ, महीना में जे जुलाई हम महीना सब के कौन सा वीडियो बढ़िया लगलै? सबसे बढ़िया कौन लागल? इसका वाला क्या था, कौन सा वीडियो छले हैं? कौन सा छलै? ओ तते स्पीड में लेके चलि गेलै ना। ये रिश्ता क्या कहलाता है। हाँ अहाँके पता लगलै? भाईजी। सावन वाला वीडियो बनाउ, सावन ना वीडियो जरूर। सावन तऽ आबि रहल छै आओर एहि सावन मे जे छै से सावने वाला वीडियो सावन ज्यादा चढ़ि जेतै पहिला सोमवारी सावन 22 के तारीख के छै। महीना। उएह सब ज्यादा चलतै। हम मुम्बई से बोल रहे हैं जो कहै छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अपने मुम्बईसँ मे छी आओर मुम्बईसँ सब वीडियो अपने सब जे छै से देखै छी। सब वीडियो बहुत बढ़िआँ है। चलू, बहुत बहुत धन्यवाद। एगो लिखलखिन सब वीडियो बरसाती वाला, धान रोपे वाला। चलू, धान रोपऽ वाला वीडियो अहाँ सबके बढ़िआँ लागल। शादी से पहले बच्चा वाला, ओ शादी से पहले बच्चा कुमार वाला। अच्छा, फोफी के हस्बैंड इंडियन है या नेपाली? बुझियौ, ई तऽ फोफी जी हैया छथिन, इंडियन छथिन कि नेपाली? फोफी जी, अहाँ अहाँ अपने बारेमे खुलि कऽ हिनका सबके कहियौ ताकि सब दर्शक बंधु बुझथिन। ना हम इंडियन छियै, मतलब पूरे तरीके से, ना नेपाली, बीच बॉर्डर के छी। बॉर्डर के छियै ने? एहिमे लिख रहल छथिन अहाँके बारेमे बहुत सारा दर्शक बंधु, अहाँके बारेमे विशेष जानकारी चाहै छथिन। नहि, हम मतलब बॉर्डरे साइड के छियै ने, नेपाल। ढोरबा जी, कनि गाबि कऽ सुना देबै सैया जी के तोड़ल देहिया। चलू, इहो गाबि देथिन। सब वीडियो जरूर। आपका फरमाइश पूरा सब होगा। वीडियो जबरदस्त रहैया। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। खेत में नापा जोखी, खेत में नापा जोखी वाला। चलू, अमीन वाला। अमीन वाला वीडियो अमीन बहुत नापो बढ़िया। जमीन। घरवा में नापे जमीन। चलू, फोपी जी को बहुत सुंदर लग रही हैं। चलू, फोपी जी जे छै से कनि फ्रंट बात में ई अहाँ छै आइयो ने कनि आगू कि भऽ कऽ। साड़ी मे पहिरने छी आ साड़ी पहिर के लाइव आयल छी, ताहि दुआरे शायद हिनका सबके सुंदर लागै छै। हम आन मधुबनी दिन से आबै बोल रहल छलियै। छी संजय अखन कुमार। बियाह बहुत भऽ बहुत गेल। धन्यवाद संजय जी अहाँके। ढोरबा के बुढ़वा वाला वीडियो बनाओ, हिमांशु दास। जा। तऽ बुढ़वा वाला तऽ रूप वीडियो देखले तऽ हर क्या दिन अबै। अहाँ कहलियै बुढ़वा वाला बनाओ तऽ धड़ाक से गमछा हटा देलक। बम्बई सिनेमा वीडियो सुबह देखै छी हम बहुत। कथी छलै कमेंट भऽ गेलै। हम मधुबनी से बोल रहे हैं। ढोरबा जी के सैया तो बोल रहे हैं बेगूसराय जिला से। गाबि दियौ, गाबि दियौ उ वला सैया जी के। हँ, कनि जे छै से गमछा माथा पर धऽ कऽ गाबि देबै। गमछा। ढोरबा जी दियौ, रोते, दियौ। रोते बहुत अच्छा है। दीपक जी, आप बॉलीवुड के भी फेल कर दिए हैं, आपका कॉमेडी वर्ल्ड क्लास फेमस है। गौतम जी, बहुत बहुत धन्यवाद गौतम जी। बॉलीवुड के तऽ नहि फेल के लिए हन, लेकिन मैथिली में एक नया चीज करऽ के प्रयास में छी। बस कनि मनि जे छै से अखन काज कऽ रहल छी। अहाँ सबके सब आदमी के आशीर्वाद रहतै, नीक रहतै तऽ एनाहिते आओर बढ़िआँ से बढ़िआँ रहतै। लव यू ढोरबा जी, चंदन जी। बहुत बहुत धन्यवाद चंदन जी। I अपने लव you जुड़ के हम डार्लिंग चंदन जी, I love you. चलू, बहुत बहुत धन्यवाद। अरे बाहे पूरा भैया रे ननदी। ओ हा! मजबूर है इसलिए खड़ा नहीं हो सकते। आराम भइए जाओ। ओना में पेंट देखाई आराम भइए जाओ। अरे बाहे पूरा भैया रे ननदी, पवनमा करे रे सो। जिया हो करे जा। बाप रे बाप। ए झूना लाल जी, कनि डांस कर दियौ। अपने डांस कर दियौ। पोता ओतै सँ। सऊदी में जाके बैठल है क आ होय। आ हमर देह जे गतर गतर बुझो टूटि रहल है, अंग अंग ऐंठ रहल है। बुझलियै? अब दिल के बतिया केकरा से कहियै? अरे करुआ तेल आ अरे दिल लहसुन के पका बतिया हमरा कहलो नहीं जाइया। हाँ। आ पिया बिनु हमरा रहलो न जाइया। ओहो। या बेमार से नहीं मन लागैया। अरे बहे पूरा भैया रे ननदी, जिया हो। पवनवा करे रे सो, असैया के तोरल कर दहिया। बाप रे, ए राजा के तोरल कर दहिया। की करी लगा? ए झुनालाल जी, कनि करुआ तेल आ लहसुन गरम कऽ के आइ काल्हि हमरा मालिश कऽ देबा अहाँ। ठीक है। असैया के तोरल कर दहिया आ दरदिया उठे परे पोर, सैया के तोरल कर दहिया। दादा दिया उठे परे पोर, राजा के तोरा कर दहिया। बाहे पूरा भैया रे ननदी, करे रे सो। आराम सँ। राजा जी के तोरा दहिया, अरे सैया जी के तोरा दहिया, दादा दिया करे। तू किया नहि उतावल भेल छै कुदै फले। हम चाहै छी बोर्ड लगा दिए। देखलियै? खार छथिन ओ। पूरा के पूरा एकदम गर्दा ढोरबा जी मचा देलखिन हन। अगर गर्दा उदियाइत हुए तऽ पानि छीटू जल्दी से। सरकार, एहि से भी पानि के बहुत जरूरत छै अभी। अहाँके वीडियो हम बहुत देखै छी, बहुत सुन्दर लगैत रहै। अहाँ सबके मैथिली फिल्म बनेबाक चाही। अपने सब एक्टिंग बड़ा नीक लगै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आशीर्वाद दियौ जे आगे फिल्म भी बनै। ढोरबा का इंग्लिश कनि कहियो ने बोलै के लेल जी। हँ, देखियौ, हिनकर जे अंग्रेजी रहै छै ओ डिक्शनरी से हटि कऽ रहै छै। ताहि दुआरे कृपया कऽ कऽ अगर ई अंग्रेजी बजता तऽ ओ डिक्शनरी में जाकऽ अहाँ सब नहि नोट खोजबै। कर। नहि सर्च कर। नहि, सर्च नहि करब, कियाकि भेटत नहि। ओ डिक्शनरी जे ई पढ़लखिन ने, ओ बनलाके बाद ओ डिक्शनरीए के की भेलै यौ, ओकरा मूसा खा गेलै। लोक तऽ अंग्रेजी के डिक्शनरी के लोक बारीकी से जे है पढ़ै छथिन। स्पेलिंग कऽ कऽ के पढ़ै छथिन, लेकिन हम की करियै, डिक्शनरी के सिलौट पर पीस कऽ आ गिलास में जे चम्मच से हिला देलियै आ ओकरा गड़गड़ा कऽ पी गेलियै। वाह! ताहि दुआरे कंठस्थ Good अंग्रेजी English हमरा के? यऽ। हँ, ए, जेना good English, जेना जनरल ताकत के knowledge। शीशे। कनि इंग्लिश कनि। अच्छा, फोफी जी के, अच्छा सुनू, अहाँ अंग्रेजी में हाँ, अंग्रेजी में फोफी जी के बारे में। खूबसूरती के बारे में अहाँ कनि हाँ। अंग्रेजी में कहियौ। हाँ, खूबसूरती के बारे में। हिनका देखियौ आ हिनका खूबसूरती के बारे में अहाँ कनि चर्चा पूरा करू। एकदम चर्चा करियौ अंग्रेजी में। What it is in and what is in and what is in verification of the what is that? एहिमे वेरिफिकेशन किया कऽ रहल छियै? खूबसूरती के बारे में कहता अहाँ कहै छियै वेरिफिकेशन करियौ। अंग्रेजी की जब तूफान चलती है तो बीच में ये शब्द आ जाती है। सबके कागज उधिया जाइ छै। पता नहीं लगता। अच्छा। कि अच्छा, नॉन स्टॉप। समझ, नॉन स्टॉप, बिना ये one like same but see see and see property and pro and beautiful and parliament and she's all like what I saying I was seeing of what is beautiful girl and full I say seeing that working nakita thia कान के बलिया। माँ के नाचिया आ कान के बलिया। गोर भूरा ये वो my this is and for is smart handsome like what focus से my this we are Gujar Kumar Chaurangi Lal and beauty what the what what is like bleaching powder is like आ झूना लाल एकर This wedding process here one Jhuna Lal Jhuna Lal. and Vishnu अबियो, Kumar अबियो। by Jhuna Lal। अहूँ कहाँ? अरे विश्वकर्मा जिस वन किसी दोनों सारो जिसमें लोग के बाहर हो। इंडियन भारू। I hate you, don't touch me, my darling sweetheart. Okay, good night. I love you. Show me the right choice. जय हिंद, जय भारत। आब अहाँ सब कहियौ कि ई अंग्रेजी कतौ, एहिमे ब्लीचिंग पाउडर कतऽ से एलै, वेरिफिकेशन कतऽ से भेलै, सारू इंडियन भारू अहाँ कतऽ से? सब की समझलियै जे कमेंट करू एकर भाषा। हाँ, वाह! अहाँ सब जल्दी जल्दी लिखू कि एहि अंग्रेजी में क्या गो शब्द अहाँ सब समझलियै। क्या गो भेलै यौ? क्या कर जरूरत? एको गो नहि बुझलखिन की? एको गो शायद नहीं, सही में नहीं बुझलखिन। अंग्रेजी तऽ बजऽ नहि आबैया, लेकिन नकल रखने छी हम। अच्छा झूना लाल जी, अच्छा एगो बात, एक सवाल और अहाँके। पता नहीं, नहीं जाने अहाँ से सवाल पूछऽ के किया मन करैत रहैया। मानि लियौ अहाँ सुतल छियै, एकाएक अहाँ सुतल छियै आ राति, झूना लाल जी, जेना अहाँ सुतल छियै बेड पर, 12-1 बाजि रहल छै, खराटा नींद मारै छियै, बेड अचानक से हिलऽ लगलै। केना? बेड, सुनियो ने, बेड अचानक से हिलऽ लगलै राति में। ठाढ़ भऽ जइयौ, ठाढ़। बेड अचानक से हिलऽ लगलै आ लोग खिड़की अहाँ जाकऽ खोलबै आ लोग कहलकै भूकंप भेलै, भूकंप भेलै, तऽ अहाँ की करबै? अहाँ तीन मंजिला पर सुतल छियै। तब तऽ एकबाइगे धड़फड़ा के गिरे सकै छियै। नहि, अहाँ की तीन मंजिला पर अहाँ सुतल छियै छत पर में आ राति में 3 बजे में अहाँके बेड हिलऽ लागल, तऽ अहाँ की करबै? भूकंप भेलै, भूकंप भेलै लोग करतै तऽ? तऽ लोग करतै तऽ हमरा तऽ मजबूरी में कतौ घुसऽ पड़त हमरा। केना घुसबै अहाँ? कहबै मंजिला पर छियै। नहि, अगर भागे के बात एतै ओतऽ से, जेना सब लोग भागैत रहतै, तऽ अहाँ भागि कऽ पहिले कतऽ जेबै? पहिले भागि के जेबै कि सीधे मैदान में घुसबै। कोन मैदान में? फील्ड में जेना होइ छै तेना। झाड़ा फिर ले जेना, यानी मरे से पहिले झाड़ फिर के मरी। कतऽ अहाँ जेबै? फील्ड में जाके रुकबै। तऽ आइ भूकंप होतै। घर से निकलबै केना? कते बढ़िया बात कहलखिन हन कि भूकंप जखन एतै तऽ फील्ड में जेथिन, मतलब जतऽ भी घर दुहारि सबसँ दूर जेथिन, जतऽ खाली हँ। जहाँ गाछ वृक्ष नहि, रहै। घर सब लग रुकबै, सीधे चपा। पिछला बेर चूना लाल जी से पूछले कि कहलकै कलकतिया गाछ पर कूदि जेबै हम। आब बुझियौ, कलकतिया गाछ नहि गिरतै की भूकंप में? कलकतिया गाछ पर सीधे ठहरो टूटि सकै गिर सकैया। देख लियौ, झूना लाल जी कते काबिल छथिन, तब तऽ आइ तक गेलखिन मेरा महबूब आया है। अगर अगर बेसी हेतै तकर बाद की करतै? बेसी हेतै तऽ की करबै? बेसी हेतै तऽ तकर बाद तऽ ऊपरे वाला जाइके लेके अथी टिकट कटि। मतलब ऊपर के टिकट कटि गेलै। हाँ। आँय? दीपक दीवाना जी, बंजारन वाला वीडियो जो है जी, बंजारन वाला भी वीडियो जरूर बन। देखियौ, बंजारन वाला तऽ हम कए गो एपिसोड बनेलहुँ आओर अहाँ सब कहबै तऽ ओहो जरूर हेतै। मंगला जी को कहिए ना गाना गाने के लिए मुंडन का। मुंडन के। देखियौ, रेगिस्तान वाला तऽ वीडियो बनतै, लेकिन अखन चारू कता पानी आबि गेलै। भाई जानो रेगिस्तान के सीन चाही। आ ओहिमे बुलबुला के लो, बुलबुला के लो जेबै, पानि मे डूबि जेतै बेचारा। तखन डूबा डूबा। डूबा डूबा हाँ के। डूबा डूबा। मंगला जी को कहिए ना गाना गाने के लिए, गाना मुंडन का। दियौ ना। हाँ, कनि गाबि दियौ कनि। दियौ मुंडन के। दियौ ना। दियौ ना। कहियो कहियो। गाबि दियौ, गाबि दियौ कनि एगो मुंडन के दियौ। गाजर गरियो सुंदर नयनवा। अपने जे वो गेने रहिए गीत मुंडन वाला। कोन? अनना गजरौरी लठार आ बौआ लगबो ले तैयार। गा दियौ कनि एगो, नहि तऽ ओ गाबि दियौ ने अहाँके हजमारी धीरे धीरे। कटे बुआ के केस। नरम नरम। अजमा नरम नरम से काटी है बउआ के केस रे, बउआ बड़ दुलार छैना। रे बउआ नरम नरम से काटी है बउआ के। रे धोती तोरे दे बौरे, रे कुर्ता तोरे दे बौरे, पियर में रंग क दे बौरे, कि हजमा रे धीरे धीरे कटी है बउआ के साकी, बउआ बड़ दुलारू छै रे, कि हजमा रे धीरे धीरे कटी है बउआ के साकी, बउआ बड़ दुलारू छै रे। धीरे धीरे कटी है बउआ के सखी, बउआ बड़ दुलारू छै रे, हजमार धीरे धीरे कटिया। एना करे, काल्हि हिनके केस छिलवा दियै। हाँ। आ मुड़न वाला बना दे, झूना लाल के केस छिला के मुड़न वाला बना देल जाय की? हाँ, ओहिमे लिखू, लिखू कमेंट में। कमेंट में। में लिखू। अहाँ सब कमेंट लिखबै तऽ केस छिला देतै, नहि तऽ केस रहिए जेतै। नहीं। बउआ के रे मौसी भारे पठौलन। बउआ के रे दादी भरि गाँव बाटलन। रे नानी। नानी तोरे दे बौरे, रे मौसी तोरे दे बौरे, ये हजमार धीरे धीरे कटी है बउआ के सखी, बउआ देखियौ, बड़ अहाँ दुलारू अहाँ सब छै। गेलियै हन, बेर बेर आबि रहल छै। फोफी जी के गाना के की भऽ गेलन? जा। बुझियौ, एखन हमर आवाज दबाई जाइ। 30 मिनट के जे छै से पूरा बनि गेल अहाँके। एखन लिखलखिन हन कते आयल हन कि फोफी जी के गाना की भऽ गेलै। कॉफी जी दियौ अपन। गाबियौ कनि। जइयौ ने ये। ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास जी, सही बात कहले, ढोरबा इंग्लिश स्पीकिंग क्लास। हाँ, ई तऽ पूरा गुदरी बुझियौ में, गुदरी में केने है क्लास। बुझियौ जे छै से ट्रांसलेशन में पूरा पास छथिन। ई जे छै कोनो शब्द के ट्रांसलेट कऽ दै छथिन। की एकर ट्रांसलेट कऽ दो तऽ कपार पर केस नहीं है। नहीं है। कऽ दियौ तऽ ट्रांसलेट कह दियौ ने हिनका, एहिके बारे में ट्रांसलेट कऽ दियौ हिनका। अच्छा, ब्रेन के बारे में अंग्रेजी में कह दियौ कनिटा। एहिके ऊपर। केस किया उड़लै के बारे हाँ, में। एहिके बारे में कह दियौ। केस किया उड़लै के बारे में कहियौ हिनका। वन डी सी एन एल चट चल चट्टा हो गया आदमी बेल चट्टा। आई बेट विश्वान में आई सी स्कूल में फिकर से नोटी सी जोक का तेल वन संडे में लगा के उसकी लाइन में लगा के लॉटरी संडे what I date miss box I में पांच सी टकला एंड फकला। केस बीच में आबि गेलै यौ। फोफी जी, अहाँ एगो गाना गाबि दियौ, ओहिके बाद हमरा सबके फेर विदा हेतै। हम गाना हाँ, हाँ, गाना गाबि गाबि दियौ। दिया। हाँ, दियौ। जल्दी जल्दी। पनिया के जहाज से पलटनिया बनी हा पिया। आगे पा गए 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 गए। गयो। पनिया के जहाज से पलटनिया बनी हा पिया, पनिया के जहाज से पलटनिया बनी हा पिया, लेने अइहा हो, लेने अइहा हो पिया, झुमका बंगाल से लेने अइहा हो पिया, झुमका बंगाल से, झुमका बंगाल से हो, झुमका बंगाल से। ठोकैत ठोकैत की कऽ देलियै से। आब कतऽसँ पैड आ ढोलक अनितियै यौ सरकार, ने पैड बजबऽ अबैया ने ढोलक बजबऽ अबैया। फोफी जी को कहिए गाना गाने के लिए, अहीं सबके फरमाइश पर तऽ हुनका कहलियनि आओर गाना गेलखिन हन। केहन लागल अहाँ सब जरूर लिखू। आओर दर्शक बंधु, हम सब जरूर हफ्तामे एक दिन लाइव आयल करब। हमर सबके जतेक चैनल यऽ सब सब्सक्राइब कऽ लेब। फेसबुक पेज चूनालाल कॉमेडी आओर मैथिली कॉमेडी ढोरबाबके अपने सब जे छै से जरूर पेजके फॉलो करब। हर दिन ओहो परमे वीडियो देखऽके मिलत अहाँके। आओर हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express, Dhorba blog, Mithila Dham, Phophi blog, ई सारा चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। आओर एक चैनल छै मैथिली ड्रामा कंपनी, तकरो सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि ओहो परमे जे छै से हर दिन वीडियो अहाँके देखऽके मिलत। आओर हर दिन बढ़िआँ बढ़िआँ वीडियो हमसब मेहनत कऽ कऽ बनाबै छी, अहाँ सब जरूर देखल करू। ए एम फिल्म प्रोडक्शन पर भी हर रोज वीडियो जाइए, बुझियौ तऽ फिल्म जकाँ हमसब चाहै छी जे बनाबी। बस समयके वजहसँ कम समय रहै छै आओर कम हमरा सबके पास संसाधन छै। कम संसाधनमे आओर कम समयमे जाहि तरहके हमरा सबके पास टीम छै ओहि हिसाबसँ हमसब बनाबै छी, ताकि चाहै छी जे जेना भोजपुरी भाषा हर जगह गेलै हन, भोजपुरीमे हर तरहके वीडियो बनै छै, तेनाहितो मैथिलियोमे बनै। आओर जे मिथिलाके दर्शक छथिन, मैथिलीके दर्शक, हुनको सबके हर दिन एक नया चीज देखऽके मिलै। बहुत सारा गोटे लोक लिखैत रहै छथिन कि लोकेशन किया नहि चेंज होइए, ई एना रहैए ओना यऽ। देखियौ, हमहूँ सब सएह चाहै छी, लेकिन अहाँ सबके पता रहबाक चाही कि अपना सबके ओतऽ शूटिंग करऽके कोन जगह छै। अगर कतहु भी अहाँ बाहर जाइ छियै आउटडोरमे शूटिंग करऽके लेल तऽ ओ पब्लिक डिस्टर्बेंस कते ज्यादा रहै छै, लोक अहाँके शूटिंगे नहि करऽ और देत। मान के चल बहुत कतऽ घूमे वाला बहुत जगह ज्यादा पर भीड़ भऽ जाइ छै बाहर, मतलब रास्ता जाम भऽ गेल ओतऽ जे छै से एक दोसरके, मतलब जतेक लोक ओतऽ जमा होइ छथिन आपसेमे सबके विवाद हुअ लगै छै। तऽ बहुत सारा चीजके देख कऽ हमसब बाहर नहि जाइ छियै आओर किछु सेटअप वगैरह बनेने छियै, ओतहि शूट करै छियै। बस अहाँ सबके हर कमेन्टके पढ़ै छियै। अहाँ सब इहो कहै छियै जे कमेन्टके जवाब नहि दै छथि, लेकिन कमेन्टके जवाब एहि दुआरे नहि दऽ पबै छी कियाकि चाहै छी जब लाइव आबी तब कमेन्टके जवाब देबै, आओर चाहै छी स्पेशल एगो एहन दिनके बनाबी जाहि दिनके सारा कमेन्ट पढ़ी आओर हर आदमीके रिप्लाई दऽ पाबी। समयके वजहसँ अहाँ सबसँ नहि मतलब जवाब दऽ पबै छी। कोनो प्रकारके अगर त्रुटि हैत तऽ अपने सब क्षमा करब। हमसब हर हमेशा अहाँ सबसँ बनल रहब, जेनाहिते एते दिनसँ अहाँ सबके साथ बनल छी मनोरञ्जन जगतसँ तेनाहिते बनल रहब, आओर हेतै तऽ एनाहिते बढ़िआँसँ बढ़िआँ वीडियो बना कऽ अनैत रहब। सावन आबऽवला छै आओर बढ़िआँ बढ़िआँ सावनके तैयारीमे हमसब लागल छी। चैनलसँ बनि कऽ रहब, बढ़िआँ बढ़िआँ वीडियो देखऽके मिलत। बस अहाँ सब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर नोटिफिकेशन ऑन कऽ लेब। बहुत आदमी नोटिफिकेशन ऑन नहि करै छथिन तऽ जे हमसब नया वीडियो बनेलहुँ ओ वीडियो पहुँच नहि पबै छनि, आओर पुरने वीडियोके ही ओसब देखैत रहै छथिन आओर हुनका ई लगै छै कि इएह वीडियो छै। बहुत गोटे फोन करै छथिन, आइयो नया वीडियो तऽ बनेबे नहि करै छियै। एक्चुअलीमे हुनका पासमे मतलब ओ जे हमसब बनबै छी ओ पहुँच नहि पबै छै, कियाकि नोटिफिकेशन ऑन नहि करै छै, सिर्फ सब्सक्राइब कऽ दै छथिन। ओहिके बगलमे जे बेल आइकन रहै छै ओ बेल आइकन दबा कऽ नोटिफिकेशन ऑल कऽ देथिन तऽ सारा वीडियो जायल करतै। तऽ बस अहाँ सब जे छै से एनाहिते आशीर्वाद दियौ, प्यार दुलार सब कलाकारके, आओर सब कलाकार एनाहिते दिन राति मेहनत कऽ कऽ अहाँ सबके बस घर बैसल आनंद एनाहिते दियाबैत रहता, अपने सब मनोरंजन लैत रहब। फेर मिलब नया एपिसोड लऽ कऽ, नया वीडियो लऽ कऽ आओर नया लाइव के साथ में किछु बढ़िया चीज लऽ कऽ। आशीर्वाद प्यार दुलार बनेने रहू। शुभ रात्रि अहाँ सबके। अहाँ सबके अहाँ सबके हमेशा मनोरंजन कराबैत रहता हमर सबके कलाकार, ई हमरा वादा अइ। बस इएह के साथ गुड नाइट। गुड नाइट। जय मिथिला, जय मैथिली, जय मैथिली, जय मैथिली।